अखन काटैत घुरती कहलियै हम अपना दियोरके जे हैया सरिया सरिया रखने छै तऽ एना एना ने छीट देलकै जे किछु कहैके हेल हेल कऽ पजिया लै छियै, पजिया दै छियै सबके, तकर बाद बोझ बान्हि कऽ उएह खेतमे कऽ सबके उगि लेबै। हमर गोतनी कतहु नजर नहि आबै छै। कहलियै हे दीदी, सवेरे अयथिन, कनि पानि लऽ कऽ अयथिन, एक रत्ती पीबै, पियास लगैए, कंठ जरैए पियास से। एकटा किराना गेलियै, लोकके गहूँम सफे उपजल आ हमरा एक बित्ताके गहूँम भऽ गेलै। बुझाइ छै भुस्सो नहि पुरतै आ गहूँम कतऽसँ पुरतै? आँय? आब अबै छै मलिकाइन छमकै आ आबऽ दै छियै, तकर बाद अपना समेट लेलियै। कथी लए खिसियाइ छियै? पानि लेलखिन। जा, भूल गेलियै। की कहथिन जे एक टुकड़ा घास कऽ कऽ से धेलियै आँय ओहि खेतमे, कथी जे छलै धर कहथिन ने ओ ओकर तोरी। हाँ, रैची। रैची से बोझ ओहि गहूँमे से बीछ बीछ कऽ दू बोझ बान्हि कऽ रखलियै, तब एलियै राति खेतमे पजियाबै लए। एको रत्ती होइ छनि कि जे कमसँ कम पानिओ लऽ कऽ जाय। बोतल में भर के रखले छलियै, चले के और भूल गेलियै। हड़बड़ी में जाइए ने, कहलियै जे कहीं कनिया खिसियाइत होथिन, तऽ हम जल्दी जल्दी में चल एलियै। पजियथिन, पजियथिन पहिले रौदा रहथिन, बाप रे। जूनो नहि लेलखिन आँय, हाथ डोलबैत एलखिन हन आ जूनो लऽ कऽ एलखिन। सुनिए ने, तऽ तू पजिया पजिया दैली, ओकरा बाद हम आबै ले ने होखले तऽ पानी ले ले आ जूनो ले ले आबै छी। कथी अथी वाला जूना लऽ कऽ एलखिन, लार वाला। हमरा नहि हेतनि बेटी से बान्हल। ठीक है, जाय ले कनिया, ले ले आबै जल्दी है, झट गेलियै झट अइली। फेर कटि जाइ। ना ना, जल्दी आबै छियै। कथी आ जल्दी अथी, हमरा बड़ जोर प्यास लागल ये। देखो देखो, रैची के छोड़ि देलकै ओहिना। आँय, लोकके नहि रहै छै अपना घरमे तऽ हेतै ले लोक पड़ोसी सब मांगऽ जाइ छै। ओहि लए धोतिया सबके मुँह चमकै छै। आँय, आ 2 दिन 3 दिन ई फोरनमे चलतै। नेन जेबै, झाड़ि कऽ धऽ देबै। बुझाइ छै ओकरा दौनी लागि चले छै जेना। जाइ छियै, एक बेर पूछि लै छियै टेलर वला से जे कऽ देतै दौनी। आब रातिमे करतै कि दुपहरियामे करतै? फेर बोरो आर नहि आनबै। आँय, असगरे हम केना की करी? पहिले पुछनही अबै छी, पुछने आबै छियै, तकर बाद जे छै समटि कऽ बोझ बान्हि देबै, गोलिया देबै एकेठाम दुनू कोला, दौनी कऽ लेबै। बाप रे बाप, घरे बाहरे खटैत खटैत हम तऽ एकदमसँ सुखायल जाइ छी दिनो दिन आ घरमे महारानी जे छथिन ओकरा सैया नहि कि बहुए नहि, सैया नहि कि बहुए नहि। असगर हम दुनू सिया बहु काटलियै। छोटका छौड़ाके ठोठ पर हाथ देली तब ओ सङ्ग देलक आ एकरा दुनू सिया बहुके खूब सुख। अबरी तऽ हम देखा दै छियौ घरमे ताल तोरा केहन होइ छै। खिया दै छियौ गहूँम एकदमसँ दौनी कऽ कऽ, अथी कऽ कऽ जे ढारि दै छियै ने कोठीमे तऽ बेसी ओर जाइ छै। मैयाके एकदमसँ ढारि ढारि कऽ पिसा पिसा खूब खैलक, साउन भादवके आङने आङने खिस्सा पसारलक। आ आबऽ दै छियै मर्दबोके अच्छी चोरीके झगड़ा नहि केली तऽ फेर हमर नाम नहि। देखऽ तऽ मुठिया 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 सब रखली कि जे तक एतै तऽ पसारि देतै, देह नहि ससरतै। घुनाठी धयने छै घरमे, खाइ छै, पेटमे कारण कौची होइ छै आ सब सुतल यऽ घरमे। एको के कोनो चिंता नहि छै जे मौगी असगरे खटै छै बाधमे। चिंता कतऽसँ रहतै? पेट खख खगतै तब ने। आँय, पेटमे आगि जगतै तब अयतै दौड़ै लए बाध। अहाँ जे घर में उ छोटकी बेचारी गेलै हन नया नवतार होके, अहाँ के तऽ जाके चाही तऽ चित होके सुतल रहै छी खा कऽ। हम घर में काम न करैत रहले आ भनसा ई भात के बड़का करै छै? पहाड़ है जे पहाड़ तोड़े है घर में। अभी ले रोटी न बनलै है, कपड़ा लत्ता धोइ छलियै सब। की करै करै छलियै। छलियै 4 बजे उठ के? की करै छियै? 4 बजे उठ के आरो काम न रहै छै? नहेलियै सुनेलियै, एक मोटा कपड़ा छलै। ई पठरुआ छौड़ा अलगे ई रंगबाजी करे है कन, उ अलगे ने साथ दै है कन आ उ अलगे जे है कन। उ मझला छौड़ा दुनू परारी एकदम खून होल रहे कन खेती में। खाली हमरे के बजै छी आ ओकरा न बजै छियै? ओकरा हम की बजबै? हम अहे के ने कहब कनिया। खेत में आबि कऽ आ रामायण आ महाभारत सुनबै के कोई जरूरत नहि छै, कियाकि ने सब हम समझै छियै, समझ गेलखिन। बहु के जे सिखा के एकदम से आ सिक्का पर के चढ़ा के रखने छथिन से आब नहि चलै यार वाला छै। ये दौनी ओन्नी होय है कर, ओन्नी चल जाओ ना, आओ एन्नी। ओन्ने कथी ले जाइ छी? आँय, एहि गहूम के जो समसुआ गेलै हन, एने पसारथिन तकर बाद ने ओने खड़ायल छै तऽ दौनी बाद में हेतै। कनिया एन्नी ज्यादा चाल है, कनिया एन्नी धीरे धीरे होते, चलू ना ओन्नी दौनी होते। ओहो हल्लुक काम बाउ करा मैयो कुटे धान नहि एना नहि कहियो एना कनिया। नहि करू तऽ केना कहियै? ई देखथिन तब मशीन लागल छै आ बंद भऽ गेलै, नहि जे देलखिन पसारि कऽ सुखते रहै तब ने करकरायल रहतै तऽ दौनी होइते रहै। की करियै, हम तऽ गेल छलियै बाजार, ई तऽ कम से कम अइतके रहै, एकरा उठा दिते रहै ना। उठा नहि देलियनि। ए भौजी, की होलै गे? अच्छा, आब तोहर श्राद्ध भऽ गेल। के भौजी, खाना खाइ छलियै? एगो काम करे छले, भनसा करे छले, तू खाना खाइ छलो, के एगो भौजी- बाजार घुमै छलो। कहलियै खाना- सबसे फुर्सत में एगो हम छी, एगो हमर से छै जे बाहर सर खट खट के आ रुपैया भेजै छै, घर में एगो जोताई हमरा होइ छै। भौजी, कहलियै खाना खा लै छियै तऽ अच्छा से जाइ छियै, हम दौनी करै छी। अच्छा से जाइ छी। रे पछरुआ, हाँ, बोला। तोरा तऽ कम से कम आबे के चाही, तू गलिये गलिये खेलल घुरे छकन अबारा जकाँ। इनका तो खाली भैया, हम तोरा खाना तऽ काम काज पर कनियो ध्याने न रहै हौ। भैया, खाना खेबै ने तऽ कैसे काम करबै? खाना खेबै, खाना खेबै। खाली इनका कहली जे हम काल्हि रोटी चल के भौजी, बनाबै जल्दी, छी, जल्दी। नहि आउ अहाँ, तऽ नहि अलथिन हँ। जाहि घर में बड़की छुलाय ना, ना जाहि घर में बड़की छुलाय ना, ओहि घर में छोटकी हरिये लागल खा। ये कनिया, कहिया लड़े झगड़े छिकन? किया नहि झगड़बै? काम करे चलो ना। कहि देलियै हन, गहूम दौनिया भौ आ नहि हो, हमरा से मतलब नहि छै। काल्हि के काल्हि हम भिन भऽ के रहबै तऽ रहबै घर। एना की कहै किया छै नहि कनिया? करबै? आँय? कथी नीन छियै? होइला से लोक की कहत? की भेल कनिया? साथे करै छी कि बड़ाई करै छै? कथी लगे आब जोरे साथे करबै काम? ई उल्टे से के पढ़ा दै छथिन जे हम रोटी पकबै छी, हम खाय लए। हाँ, हैया एगो एलखिन हन। तऽ कैला अहाँ सब झगड़ा करै छी तखने बेटा तू काम उम नहि कैला हन? बाबूजी, हम तऽ अभी आबिते छी, थ्रेसरो लागल है के निकाल में आके, समझलू? ई एलखिन हन ना तऽ थलेसर आनि कऽ गहूम उनटा कऽ खर्रा कऽ चौक देलखिन हन। आब थलेसर लागि गेलै हन, ओहिमे ई मुड़ी घुसैथिन एकदम से दना दन दना दन दौनी होइत। बाबू, बात ई है कि महिला सबके वैसा ही आपस में लड़े झगड़े लड़े झगड़े से नहीं होता। अब देखो सब मेघ माथा पर आल जाए। पठरो, हाँ, चल जल्दी। चलो भैया, चलो जल्दी जल्दी, चलो चलो भैया, जल्दी जल्दी, भाभी जल्दी जल्दी। जल्दी जल्दी काम कर ड्राइवर साहब, चालू करू जल्दी। ये कत्ता के लिए यो चालू ड्राइवर करू ना साहब। ड्राइवर।